बारहम दिनक कथा बाल बसन्त। एक ब्राह्मणकेँ 7टा बेटा छलनि। छोटकी पुतोहु गरीब घरक रहथिन तेँ हुनकर साउस हुनका नहि मानैत छलखिन आ नीक-निकुत खाय नहि दैत छलखिन। जखन छोटकी पुतोहु गर्भवती भेलखिन त हुनका नीक-नीक वस्तु सभ खेबाक मोन हुअ लगलनि, मुदा साउस सेहन्ताक कोनो वस्तु खाय नहि देथिन। एक दिन ओ हारि क अपन स्वामीकेँ कहलनि जे हमरा खीर-पूरी खेबाक मोन होइत अछि। हुनकर स्वामी अपन मायकेँ कहलनि जे हम खेत जाइत छी, हमरा लेल आइ खीर-पूरी बना क कनियाँ हाथे पठा देब। माय परम संदेही रहथिन। हुनका भेलनि जे खीर-पूरी अपने नहि खाय कनियाँकेँ खुआ देत। तेँ हेतु ओ कनियाँक जीह पर किछु लिखि देलनि आ कहलनि, जाबत धरि अहाँ खेत परसँ घुरि क नहि आयब ताबत धरि जीह पर लिखल रहबाक चाही। तखन खीर-पूरी ल क कनियाँकेँ खेत पर पठौलनि। कनियाँ खीर-पूरी ल क खेत पर पहुँचलीह। आधा हुनकर बर खेलनि आ आधा कनियाँकेँ खाय लेल कहलनि। कनियाँ कहलनि, हम कोना खाउ? अहाँक माय हमरा जीह पर किछु लिखि देने छथि। खेलासँ ओ मेटा जायत त ओ बड़ फज्झति करतीह। बर कहलखिन, खीर-पूरीकेँ कतहु नुका क राखि लिअ। जखन माय अहाँक जीह देखि लेतीह तकर बाद आबि क खा लेब। कनियाँ एकटा पीपरक गाछक धोधरिमे ओहि खीर-पूरीकेँ नुका क राखि घर गेलीह। हुनकर साउस हुनकर जीह देखलनि। तखन कनियाँ कोनो लाथे खीर-पूरी खेबाक लेल गाछ तर एली। खीर-पूरी गाछक धोधरिमे हुनका नहि भेटलनि। ओहि धोधरिमे एक बीहरि छलैक। ओहिमे एक नागिन रहैत छलैक। ओ गर्भवती छल। ओ सभटा खीर-पूरी खा गेल। कनियाँकेँ बड़ दुख भेलनि जे एतेक प्रयत्नक बादो खीर-पूरी खेबाक हुनकर भाग्यमे नहि छलनि। ओ खीर-पूरीक चारू कात ताकय लगलीह आ बाजय लगलीह। आशा भेल निराश, झाँझर भेल पलास, जे मोरा खेलनि खिरिया पुरिया तिनको पुरनि आस। किछु दिनक बाद 2टा बच्चा ओहि नागिनकेँ भेलैक। जाहि बाधमे ब्राह्मणीक खेत छलनि ताहि बाधमे नागिनक दुनू पोआ खेलाइत छलैक। एक दिन ओहि पोआकेँ चरबाहा सभ मारय दौड़लै। पोआ भागि क ब्राह्मणी लग चल गेल। हुनका बड़ दया लगलनि। ओ झट द ओकरा पथियासँ झाँपि देलनि। चरबाहा सभ आबि कनियाँकेँ पुछलकनि जे 2टा पोआ साँपक देखलिऐक अछि? तँ ओ उत्तर देलनि जे एम्हर नहि आयल अछि। जखन ओ सभ चलि गेल तखन पथिया उघारि देलखिन। दुनू पोआ चल गेल। घर जाय दुनू पोआ अपन मायसँ कहलक जे एकटा ब्राह्मणी हमरा लोकनिक प्राण बचौलक, नहि तँ चरबाहा सभ खिहारि क हमरा दुनू गोटेकेँ मारि दितए। एक पोआक नाम बाल ओ दोसर पोआक नाम बसन्त रहैक। माय ओकरा कहलकैक जे ई बात मोन रखिहेँ जे तोहर उपकार करौक तकर तोहूँ सभ उपकार करिहैक। दुनू पोआ दोसर दिन पुनः ओहि बाधमे खेलाय गेल। कनियाँ अपन खेत-पथार देखबाक हेतु बाध गेल रहथि। हुनका देखि पोआ बाजल, हमरा लोकनि बासुकी नागक बेटा छी। काल्हि अहाँ हमरा दुनू भाँइक प्राणक रक्षा केलहुँ तेँ हेतु हम सभ प्रसन्न छी। छी, जे वरदान मांगक रहय से मांगू। कनियाँ कहलनि, हमरा नैहरक आस होइए से वरदान दिअ। दोसर दिन मनुष्य रूप धारण कय दुनू भाइ कनियाँक ओतय पहुँचलाह। ओतय कनियाँक साउस भैंसुर ओ वर सँ कहलखिन, हम दुनू कनियाँक भाइ छियनि। हमरा लोकनिक जन्म हिनकर दुरागमनक बाद भेल। एतय सँ आबर-जात नहि रहला सँ अहाँ सब हमरा सब केँ नहि चिन्हैत छी। हम अपन बहिन केँ बिदागरी करेबा लेल आयल छी। कृपया बिदागरी क देल जाय। कनियाँक मन आ दुनू भाइक हठ देखि बिदागरी क देल। थोड़ेक दूर गेलाक बाद एक पैघ बीहरि भेटल। ओहि बीहरि मे तीनू गोटे प्रवेश केलनि। ओहि बीहरि सँ निकललाक बाद कनियाँ केँ नीक कोठा-सोफा भेटलनि। बासुकिनी मनुष्य रूप धऽ कनियाँक स्वागत केलनि। ओ सुख सँ ओतय रहय लगलीह। कनियाँ सँ बासुकिनी कहलनि, सुआसिन के काज छै जे ओ इजोत केने रहय। ताहि हेतु अहाँ प्रतिदिन साँझ मे दियठि पर दीप जराउ। अहाँ आराम सँ रहू आ खाउ-खेलाउ। कनियाँ नित्य संध्या काल दीप लेसि दियठि पर राखि देथि। ओ जकरा दियठि बूझि क दीप राखि देथि से बासुकी नागक फन छल। साँझ क बासुकी नाग चकरी मारि बैसथि आ फनकेँ ऊपर कय लेथि। ओ ओकरे दियठि बूझि दीप राखथि। दीप गरम भ गेला सँ बासुकी नागक फन पाकय लगलनि। किछु दिन त सुआसिन बूझि एहि कष्ट केँ ओ सहलनि। जखन ओ असहाय भ गेलनि त बासुकिनी सँ कहलनि, ई मनुष्य सब दिन हमर चैन केँ झरकबैत अछि। सौंसे चैन मे हमरा फोका भ गेल अछि। आब हमरा सहन नहि होइत अछि। हम आब एकरा डसि लेबैक। बासुकिनी विनती करैत कहलनि, सुआसिनक सुख साधारण नहि छैक। जखनहि ओकर जन्म होइत छैक तखनहि सँ बापक चैन तोड़य लगैत छैक। केहन एकर स्वभाव हेतैक, घर-बर केहन हेतैक, कोना ई अनचिन्हारक संग समय काटत, सासुर मे ई यश देत कि अयश, ओतय एकरा सुख हेतै कि दुख, एहि सभक चिन्ता सँ बेटीक बापक चैन सतत गरम रहैत छैक। एतय अपने एकरा दुइ नहि करियौक, नहि त हमरा बड़ अयश होयत। हम एकरा एतय सँ काल्हि विदा क दैत छियैक। सासुर गेलाक बाद जे फुरय से करब। दोसर दिन बासुकिनी नुआ, लहठी, गहना-गुड़िया द जेना बेटीक बिदागरी मे ओरियान होइत छैक कय कनियाँ केँ बाल-बसन्तक संग विदा क देलनि। जाइत काल बासुकिनी कनियाँ सँ कहलनि जे सासुर मे राति क सुतय काल ई मंत्र पढ़ि लेल करब तखन सूतब। दीप दीपहारा जाथु धारा मोती मानिक भरथु घारा। नाग बढ़थु नागिन बढ़थु पाँच बहिन विषहारा बढ़थु। बाल बसन्त भैया बढ़थु डाही खोखी मौसी बढ़थु। असावरी पीसी बढ़थु बासुकी राजा नाग बढ़थु। बासुकिनी माय बढ़थु खोना मोना मामा बढ़थु। राही शब्द लय सूती कासा शब्द लय उठी। होइत प्रात सोना कटोरा मे दूध भात खाय। साँझ सूती प्रात उठी पटोर पहिरी कचोर ओढ़ी। ब्रह्मा देल कोदारि विष्णुक चाँछल बाट। भाग भाग रे कीड़ा मकोड़ा ताहि बाट अओताह ईश्वर महादेव। पड़ल गरुड़ के ढाठ आस्तिक आस्तिक गरुड़ गरुड़। बासुकी किछु दिनक बाद ओहि कनियाँ केँ डसबाक लेल गेलाह। कनियाँ सब राति सुतबा सँ पहिने बासुकिनीक देल मंत्र पढ़ि लैत छल। मंत्र सुनि क बासुकी नाग केँ डसबाक साहस नहि होइन। ओ घुरि क चल जाथि। 3 दिन धरि जखन मौका नहि लगलनि, सब राति कनियाँ मंत्रक जप कय लैत छलीह। तखन चारिम दिन तमसा कऽ बासुकी नाग हुनकर सासुकेँ डसि लेलनि आ दुआरि पर 3 बेर अपन नांगरि पटकि वापस चल गेलाह। कनियाँक घर सोना-चाँदी ओ अन्य कीमती वस्तु सभसँ भरि गेल। ओ सुखसँ रहय लगलीह। गोसाउनिक कथा मध्यस्थ नामक एकटा राजा रहथि। हुनका 101 बेटी छलनि। पैघ बेटीक नाम गोसाउनि रहनि। ओ सुन्दरी आ सुलक्षणी रहथि। जखन ओ विवाह करबा योग्य भेलखिन त राजा विचारलनि जे एहन वर भेटैत जे ओहो 101 भाइ रहितय त सब बहिनिक विवाह एके ठाम भ जाइत। तेहने वर ताकल जाय लागल। संयोगसँ नाहर राजाक बेटा बैरसी भेटलखिन। ओहो 101 भाइ छलाह। हुनकासँ छोट भाइ चनाइ रहथिन। कथा बैरसीक 100 भाइक विवाह गोसाउनिक 101 बहिनसँ भेलनि। बैरसीक विवाह कालमे हुनका पागसँ एक साँप खसलनि। ओ साँप लाबा बीछि-बीछि खाय लागल। सभकेँ आश्चर्य भेलै। एहि समयमे साँप कतयसँ आयल? पाछाँ सभ बुझलक जे ई साँप बैरसीक प्रथम स्त्री आ महादेवक बेटी लीली छथि। गोसाउनिक पिता राजा मध्यस्थकेँ ई बात बुझि कऽ बैरसीक पहिल विवाह लीलीसँ छनि बड़ क्रोध भेलनि। ओ बैरसी आ लीलीकेँ गुह-डाबरमे फेकबा देलनि। गोसाउनि कोनो तरहेँ बैरसीकेँ निहोरो-मिनती कय अनलनि। ओ सौतिनक तरमे रहबाक लेल तैयार भ गेलीह। ओकर कष्टो सहबाक लेल तैयार भेलीह। किन्तु राजा मध्यस्थ बैरसीकेँ श्राप देलनि जे यदि ओ डेग पिछु पानक बिड़िया खाइत रहताह आ कोस पिछु कोनो तिरियासँ गप्प करैत रहताह त जीताह नहि त मरि जेताह। जखन गोसाउनिक मुँहबज्जी हुअ लगलनि तखन लीली बैरसी लग आबि कऽ बैसि गेलीह। ओ गोसाउनिकेँ बैरसीसँ गप्प नहि करऽ देथिन। अपनहि गप्प करऽ लागथि। गोसाउनिकेँ एकर बड़ तामस भेलनि। ओ लीलीकेँ कहलनि, "लीली गे तोँ आँगक झीली, तार मसुर सन तोहर केश। भाग-भाग गे लीली हट तोँ, तोरा धर्मक छौ नहि लेश।" पुनः दोसर दिन गोसाउनि बैरसीसँ गप्प करऽ लगलीह। ओ भरि घर बालु ओछा देने छलीह जे लीली बालु पर ओतय नहि आबि सकैत छथि। किन्तु लीली बालु पर कंगना सभ राखि ओहि घरमे पैसि गेलीह। हुनका देखि गोसाउनि माहुर भय गेलीह। ओ फेर लीलीकेँ दुत्कारल, "कारी गे कचनारी, कारी भाग पसारी, कर्म दोष की मेटेतौ, जनि कियो नहि पेतौ।" दुरागमन भेला पर गोसाउनि सासुर अयलीह। एतहु स्वामी लीलीकेँ बड़ मानथिन। किन्तु गोसाउनि सासुक सोहागिन रहथि। स्वामीकेँ सोहागिन नहि रहलासँ गोसाउनिकेँ बड़ दुख होइनि। ओ सासुकेँ उलहन देथिन। सासु कहथिन, "की करबै? सासुक सोहागिन चिनबार चढ़ि बैसथु, सैंयक सोहागिन नहिरा जाय बैसथु।" चनाइ ओ बैरसी। गोसाउनिक दाम्पत्य जीवन नीक नहि रहनि। हुनकर स्वामी बैरसी हुनकासँ भेंट नहि करथिन। एकर दुख गोसाउनिकेँ सहल नहि जाइन। एहि कारणेँ हुनका धिया-पुता नहि होइन। ओ चिन्तामे रहथि। ओ अपन दुखनामा दिअर चनाइसँ कहलनि। चनाइ सोचलनि जे घरमे लीली भाइसँ गोसाउनिकेँ भेंट नहि हुअ देथिन, ताहि हेतु कोनो उपाय कयल जाय। सोचि कऽ ओ भाइ बैरसीसँ कहलनि, "सदिखन घरमे बैसल रहैत छी। बाहरो घुमब आवश्यक छैक। कतहु घुमय चलू।" बैरसी कहलनि, हम कतहु कोना जायब? अहाँकेँ बुझले अछि जे हमरा ससुरक श्राप अछि, डेग पाछू बिरिया आ कोस पाछू तिरिया, भेटत तँ जीब नहि तँ मरि जायब। एहन परिस्थितिमे कोना घुमब-फिरब? चनाइ उत्तर देलनि, एकर चिन्ता अपने जुनि करू। हम एकर सब व्यवस्था क लेब। अपने विदा त होउ। बैरसी कहल चलू, किन्तु एहन ने होअय जे अपटी खेतमे प्राण चल जाय। चनाइ पुनः कहलनि, अपन सभटा भार हमरा पर रहय दिअ। हम अपनेकेँ कोनो प्रकारक कष्ट नहि हुअ देब। चनाइ यात्राक तैयारीमे लागि गेलाह। ओ पाँच-पाँच कोस पर खेमा खसबौलनि जतय राति क विश्राम कयल जा सकय। गोसाउनिकेँ सिखा देल गेल जे अहाँ चलू। प्रत्येक रातिमे अहाँ भेष बदलि क रहब। ओतय नीक जकाँ भाइसँ भेंट होइत रहत। अहाँ अपन संगमे पासा ल लेब। जतय-जतय भाइसँ भेंट होयत ततय-ततय सबूतक लेल पलंग तरमे एक-एक टा पासा गाड़ैत जायब। गोसाउनि सैह केलनि। बैरसी जखन घुमबाक लेल विदा भेलाह त चनाइ संगमे एक मोटा पान ल लेलनि। डेग-डेग पर चनाइ भाइकेँ एक-एक बिरिया पान देने जाथि। बैरसी कोस-कोस पर कोनो तिरिया भेटनि तकरा टोकि देथिन। जखन ओ एक कोस गेलाह तँ हुनका भाङ खयबाक इच्छा भेलनि। ओ चारि सखीकेँ इनार पर पानि भरैत देखलखिन तँ टोकि देलखिन। बच्ची आन पिया गट-गट, बच्ची आन पिया गट-गट। सखी सभ बैरसीक कहब नहि बुझलखिन। पहिल सखी कहलनि, गहींर कुआँके निर्मल पानि ओ डोलन के ठट्ठ। हम भरिहें तोँ पीहें बटोहिया तब मचिहें गट-गट। बैरसी कहलनि, नहि बच्ची, आन पिया गट-गट। दोसर सखी बजली, तप्पत चूल्हा गरम कड़ाही ओ घीबन के ठट्ठ। हम छानब तोँ खेबें बटोहिया तब मचिहें गट-गट। पुनः बैरसी कहलनि, बच्ची एहि नहि गट-गट, बच्ची आन पिया गट-गट। तेसर सखी बजली, लाल पलंग पर दरी बिछौना ओ तकिया के ठट्ठ। हम सूतब तोँ सुतिहें बटोहिया तब मचिहें गट-गट। पुनः बैरसी कहलनि, बच्ची एहि नहि गट-गट, बच्ची आन पिया गट-गट। चारिम सखी बात बुझि गेलखिन। ओ कहलनि, लाल लछी केर हरियर पत्ती ओ मरीच के ठट्ठ। हम पीसी तोँ पिबिहें बटोहिया तब मचिहें गट-गट। बैरसी प्रसन्न भ कहलनि, हँ बच्ची, अही कही गट-गट। सभ सखी मिलि भाङ पीसि क बैरसीकेँ देलकनि। ओ प्रसन्न भए पीलनि। बैरसी आगू बढ़लाह। देखलनि जे खड़होरिमे एक स्त्री सिक्की चिरैत छथि। ओ टोकि देलनि। सिक्की चिरै छथि डाँड़ लिबै छनि डाँड़ खसै छनि केश। एहन धनी जे हमरहु रहितथि सोने मढ़बितहुँ भेष। ओ स्त्री उत्तर देलक, चकचक गोर पान मुख शोभनि सिरमे ओठिया केश। एहन पिया जँ हमरहु रहितथि सोने मढ़बितहुँ भेष। बैरसी तेसर कोस गेलाह तँ एकटा स्त्रीकेँ चिपड़ी पथैत देखलनि। ओकरा पूछि देलनि। चिपड़ी पाथे चटापटी कि लट छिलकाबे केश। कनखी भाँजै छन-छन गोरी तोर पिया की बेस। ओ स्त्री उत्तर देलक, पान खाय मुख फेरय डंटा, हाथी मारि बने बलवंता, सिंह मारि करे शिकार, ताहि पुरुषके हम बहुआरि। बैरसी आगू बढ़लाह। चारिम कोस पर एक दुबर-पातर युवतीकेँ देखि टोकि देलनि। सिकिया सन धनि पातरि, फूल भरि अन्न न खाय। जँ छूबनि एक अंग त लोचन टूटि फूटि जाय। युवती उत्तर देलनि। अमुआ फरे लदालदी, डारि लिबलिब जाय। देखू पिया निसंकसँ ऊपर दैव सहाय। जखन बैरसी पाँचम कोस पहुँचलाह त साँझ भ गेलनि। ओतय ओ खीमा खसल देखलनि। भोजनक बाद भीतर रौटीमे भेष बदलि क गोसाउनि बैरसीक पलंग पर गेलीह। बैरसी हुनका नहि चिन्हि सकलाह। ओ भरि राति सुखसँ बितौलनि। चनाइक सिखौलाक अनुसार गोसाउनि पलंग तरमे एक पासा गाड़ि देलनि। दोसर दिन नित्य-क्रिया ओ भोजन-भात कय बैरसी चनाइक संग घुमय विदा भेलाह। चनाइ पान संग लय चललाह। किछु दूर गेला पर एक युवतीकेँ पोखरिमे नहाइत देखि बैरसी कहलनि। गोरी गे दहगोरी दहपसि कर असनान, जौबन तोहर कादो लोटै छौ, कर ब्राह्मण के दान। युवती उत्तर देलनि। ब्राह्मण रे तोँ छौंड़ा, बढ़िकऽ भेलेँ सियान। लाख रुपैया जकरो उठल सेहो ने केलक लबान। बैरसी उत्तर देलनि। कोरल खेत महुआयल बीया पहिने खायल सारिल सुगबा जनमय फूटय पाकय धान, तब गिरहस्त करय लबान। ई कहि ओ आगू बढ़लाह। बाटमे केरा देखलनि। ओ जलखै लेल कीनि क ठेंगामे लटकाय लेलनि। दोसर कोस पर युवती सभकेँ माथमे टिकुली सटने खत्ता उपछैत आ माछ मारैत देखि ओकरासँ पूछि देलनि। खत्ता उपछल खुत्ती उपछल मारल रोहु बुआर, यौवन दुनू कादो लोटै छौ, टिकुलीक कोन सिङार। ओहो सभ तुरत उत्तर देलकनि। पगिया तोहर लटपट भरिया, धोती तोहर छितनार। कान्ह पर जे केराक भार छौ, डोपटाक कोन सिङगार। बैरसी लजा क आगू बढ़ि गेलाह। तेसर कोस पर केरा खाय पोखरिमे पानि पीबय गेलाह। ओतय बानर सभकेँ पानि पिबैत देखि आश्चर्य भेलनि। ओहो बानर जकाँ पानिमे मुँह लगाय पीबय लगलाह। ओतय पनिभरनी सभ आयल रहय। बैरसीकेँ बानर जकाँ पिबैत देखि एक सखी दोसर सखीसँ कहलक। एक देखू अलबत्त, पुरुष देखू समर्थ। मुँह ल क पानि पीबय तकर की अर्थ? बैरसी उत्तर देलनि। कानल खीजल हे सखी काजर लागल हत्थ, मुँह लय पानि पीबी तकर थिक ई अर्थ। चारिम कोस पर गेलाक बाद बैरसी किछु सखीकेँ अपनामे गप्प करैत देखलनि। बैरसीकेँ देखि एक सखी दोसरसँ पुछलक। खटिया परसँ पटिया देल, 16 फोंका तरबा भेल। हम त पूछी हे सखी पंथ चलय से जीबय कोना? दोसर सखी बाजलि। गुल्लरिसँ एक निकलल पाँखि, से हम देखल अपने आँखि। ताहि बसाते खसल 50, गुल्लरि खाय से जीबय कोना? तेसर सखी पुछलक। अड़ोसिन-पड़ोसिन कुटलनि धान, ताहि धमकसँ बहीर भेल कान। हे स्वामी हम पूछै छी जे चूड़ा खाय से जीबय कोना? चारिम सखी बैरसी दिस देखि कहलक। दही काट नहु ओरे-ओरे, खैंक गड़ल तहु पोरे-पोरे। पंडित कहथुन हृदय विचारि, एहि चारूमे के सुकुमारि? बैरसीकेँ एकर उत्तर नहि फुरलनि। ओ कहलनि जे एकर उत्तर हम घुरती काल विचार क देब। तावत पाँचम सखी कहि बैसलि। घर जमे घरडिंगर होइमे, बहुसँ एमे सीख। एतबे वचन जँ पहिने कहमे, पयमे हमर पिरीत। पाँचम कोस पर पहिने जकाँ बैरसी विश्राम कयलनि आ भेष बदलि गोसाउनिक संग राति बितौलनि। गोसाउनि पलंगक दोसर पौआ तरमे दोसर पासा गाड़ि देलनि। तेसर दिन पुनः बैरसी भोजन-भात कय घुमय निकललाह। चनाइ पानक मोटा लय संग लागि गेलाह। एक कोस गेला पर बैरसी देखलनि जे एक युवती कदमक गाछ पर चढ़ि ओकर फूल तोड़ि रहल अछि। बैरसी ओहि युवतीकेँ टोकि देलनि। कदम तोरे कदमावती कदमे लत्तर फत्त, मोर बियहुआ होइते कदमा ऊपर उठबितहुँ छत्त। युवती गाछहि परसँ उत्तर देलक। भलसँ भुललेँ रे परदेसिया जँ परदेसिया होय, खोपामे जे फूल शोभय फूल चुम्मा होय। दोसर कोस पर एक जनीकेँ चम्पा तोड़ैत देखि बैरसी टोकि देलनि। कुसुम तोरे कुसुमावती कुसुम लत्ते फत्त, मोर बियहुआ होइते कुसुमा ऊपर उठबितहुँ छत्त। युवती गम्भीर भय उत्तर देलक। होइ चम्पा केर तीन गुन सुन्दर सुभग सुबास, एक अवगुन मोहि लागि रही भम्हरा न आबे पास। तेसर कोस पर एक कवि-काठी बेसी गोरि नारि युवतीसँ बैरसीकेँ पाला पड़लनि। ओ ओकर वर्णन करथि आ युवती औरो अधिक वर्णन करेबाक उत्साह हुनका देने जानि। बैरसी: लाल झिंगुर लाल सिन्दुर लाल अड़हुल फूल रे, ताहू से जे लाल देखल गौरिक माथक सिन्दूर रे। लाल दोहा कहलेँ भल्ला से त भेलहु बदरंग रे, हरियर दोहा कहिते भल्ला तब त लगितहु रंग रे। बैरसी: हरियर लत्ती हरियर फत्ती हरियर भादवक धान रे, ताहू से जे हरियर देखल गौरिक मुखक पान रे। युवती: हरियर दोहा कहलेँ भल्ला से त भेलहु बदरंग रे, कारी दोहा कहिते भल्ला तब त लगितहु रंग रे। बैरसी: कारी आँजन कारी भाँजन कारी भादवक मेघ रे, ताहू से जे कारी देखल गौरी माथक केश रे। युवती: कारी दोहा कहलेँ भल्ला से त भेलहु बदरंग रे, पीयर दोहा कहिते भल्ला तब त लगितहु रंग रे। बैरसी: पीयर बेंग पीयर डाबुस पीयर हरदिक रंग रे, ताहू सँ जे पीयर देखल गौरी नाकक बेसरि रे। नाकक बेसरि रे। युवती: ऊँचे आरि ऊँचे धुर ऊँचे त खरिहान रे, नीच दोहा कहिते भल्ला तब त लगितहु रंग रे। बैरसी: नीच आबर नीच डाबर नीच बिच पोखरि रे, ताहू से जे नीच देखल देखल गौरी आँग पोखरि रे। बैरसीकेँ बढ़ल देखि युवती दोसर दिस टारैत कहलनि। नीच दोहा कहलेँ भल्ला से त भेलहु बदरंग रे, तीत दोहा कहिते भल्ला तब त लगितहु रंग रे। बैरसी: तीत नीम तीत करैला तीत हरदिक पात रे, ताहू से जे तीत देखल गौरी सौतिनक ठोर रे। युवती: तीत दोहा कहलेँ भल्ला से त भेलहु बदरंग रे, गोल दोहा कहिते भल्ला तब त लगितहु रंग रे। बैरसी: गोल नेबो गोल अनार गोल पुरनिक पात रे, ताहू से जे गोल देखल गौरिक दुनू दूध रे। युवती: गोल दोहा कहलेँ भल्ला से त भेलहु बदरंग रे, उज्जर दोहा कहिते भल्ला तब त लगितहु रंग रे। बैरसी: उज्जर पोठी उज्जर मारा उज्जर चन्ना माछ रे, ताहू से जे उज्जर देखल गौरी हाथक साँख रे। युवती: दसम दोहा दसम फूल दसम गाछक छाह रे, ताहू से जे दसम देखल गौरी केर विवाह रे। युवती गारि सुनि भागल। बैरसी आगू विदाह भेलाह। बैरसी डेग-डेग पर पान आ कोस-कोस पर तिरिया सभसँ मनोरंजन करैत जाथि तथा प्रत्येक पाँचम कोस पर खीमामे राति कऽ अज्ञात रूपेँ गोसाउनिसँ सुख-विलास करैत जाथि। गोसाउनिक सुख-विलासक साक्षी पलंगक तरमे गाड़ने जाथि। चारिम पासा पलंगक चारू पौआ तर आ एक पासा बीचमे गाड़लनि। बैरसी 5 दिन बाटमे बिताय छठम दिन अपन छोट भाय चनाइक संग राजधानी वापस अयलाह। लिलीकेँ गोसाउनि नहि सोहाइत रहथिन, तेँ हेतु ओ राति क कतय रहैत छलीह तकर खोज-पुछारी नहि करैत करैत रहथि। गोसाउनिक देह फाटब। थोड़े दिनक बाद गोसाउनिकेँ 5टा बेटा भेलनि जकर नाम ओधु, कच्छु, महाभाग, श्रीनाग ओ नागश्री राखल गेल। लिलीकेँ कोनो सन्तान नहि भेलनि किएक तँ हुनका धर्मक लेश नहि छलनि। गोसाउनि धर्मात्मा छलीह तेँ हेतु ओ भरल-पुरल भेलीह। गोसाउनि चनाइकेँ आशीष देलनि। जाहिबन चन्ना चानन होयताह तहिबन होयत पलास, चानन सौरभ सुरभित रहब जँ जँ बहत बसात। लिलीकेँ ई सभ सुनि बड़ डाह होइन आ अपन सासुकेँ कहथि। गे ताँती रानी, तोहर चनुआ-कनुआ बेटा हमरा दुख दैत अछि। लिली बैरसीक कान भरब आरम्भ क देलनि। ओ कहलनि जे गोसाउनिक पाँचो बेटा चनाइक संग पाप केलासँ भेलनि अछि। बैरसी सेहो गोसाउनिकेँ नहि मानैत छलाह आ ने हुनका स्मरण छलनि जे हुनका संग कहियो विलास कयने छथि। बैरसी एहि बातक जिज्ञासा गोसाउनिसँ केलनि। गोसाउनि हुनका यात्रामे पाँचो सीमाक सुख-विलासक स्मरण करौलनि आ सबूतमे पलंगमे गाड़ल पाँचो पासा देखौलनि। बैरसीकेँ गोसाउनिक सबूत पर विश्वास भ गेलनि। ओ लिलीकेँ बुझयबा लेल दुनू गोटाक धर्मक परीक्षा करबा लए तैयार भेलाह। लिलीकेँ मालभोग चाउर आ खेरहीक दालि ओ गोसाउनिकेँ लोहाक चाउर आ पाथरक दालि रन्हबाक लेल देलनि। लिली गौरबाहि रहथि। बिना नियम-निष्ठासँ भानस केलनि तेँ हेतु हुनकर चाउर आ दालि नहि सिझलनि किन्तु गोसाउनि धर्मात्मा छलीह। ओ नियम-निष्ठासँ भानस केलनि। हुनका लोहाक चाउर आओर पाथरक दालि सुसिद्ध भ गेलनि। लोक सभ ई देखि गोसाउनिक धर्मक प्रशंसा केलक। ई सुनि गोसाउनिक देह गौरवे फाटि गेलनि।